अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा में गोपाल बेबी केयर एकटा नवजात बच्ची के जान बचेलक। दरअसल दरभंगा के लहरियासराय के बेता स्थित Gopal baby care nursing home में एक नवजात बच्ची के चिकित्सक सब कड़ी मेहनत क जान बचेलनि। बतायल जाइत अछि जे बेनीपुर के कन्हौली गांव निवासी कृष्ण कुमार मंडल के पत्नी शिवो देवी 10 अप्रैल के महज 800 ग्राम बच्ची के जन्म देने छलथि और ओ बच्ची मात्र 7 माह के ही छल। बच्ची के स्थिति काफ़ी नाजुक बनल छल। बेनीपुर से लऽ कऽ शहर के कई अस्पताल के ओ सब खाक छानि मारलनि, लेकिन सब उम्मीद कहलनि छोड़ि दै लए, लेकिन परिजन हार नहीं मानलनि और बच्ची के गोपाल बेबी केयर में भर्ती करवेलनि। शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर विमल कुमार बच्ची के इलाज कऽ जान बचेलनि। डॉक्टर विमल कुमार कहलनि जे 14 दिन तक बच्ची के NICU में राखि कऽ हुनक 24 घंटा निगरानी कयल गेल, तखन जाकऽ बच्ची के रिकवरी भेल। बच्ची आब पूरी तरीका से स्वस्थ छथि और वजन भी 1 किलो बढ़ि गेल हन। मौका पर इलाज में शामिल अमरनाथ प्रसाद, सोनू, राम सुरेश कुमार, ब्रजेश कुमार, विकास, नर्स काजल कुमारी और विभा कुमारी काफ़ी योगदान देलनि। किस किस तरह से आपके हॉस्पिटल में व्यवस्था है नवजात के लिए खास करके? अपने हॉस्पिटल में सारा सुविधा है नवजात के लिए। 7 महीना 8 महीना का जन्मा हुआ बच्चा यहाँ से पूर्ण रूप से ठीक होकर के गया है और माँ को घबराने की ज़रूरत नहीं है। यदि 7 मासों या 8 मासों बच्चा ये सब भी होता है तो घबराने की ज़रूरत नहीं है। अपने आप बहुत अच्छा सुविधा है और पूरा टीम अच्छे से काम करती है, जिसका रिजल्ट हाल ही में हम लोग जो है एक 10 तारीख को एक बच्चा 8 मास 7 मासों बच्चा 800 ग्राम का केवल था वजन, उसको हम लोग भर्ती किए और सब पूरी रूप से ठीक होकर के गया है। क्या शुभ नाम हुआ? मेरा नाम डॉक्टर विमल कुमार हुआ और मेरे संस्था का नाम गोपालम बेबी केयर।